आइ तऽ हम मिलै लए जेबे करबै। आइ की की करबै पता नहि, जल्दी मिलबै, जल्दी गला मिलबै, कखन मिलबै पता नहि, बहुत बेचैन भेल छै। वाह, आज तो ओकरा से मिलके आज खूब मन से भरि से हम ओकरा के प्यार करबै। बहुते दिन के बाद भेटतै आ आ भरि पाँजा के पकड़ि के ओकरा तऽ हम लगाब। ओ my God, darling अहाँ हाँ। प्रीत लगाबू ना ये सजनी, प्रीत लगाबू ना, बीन के धुन पे अहाँ के पुजलो, आही से प्रीत लगेलो ये सजनी, आही से प्रीत लगेलो। बैठू ना। बैठो। बाप रे, कते दिन के बाद मिलल है, मन करे अहाँ के कोरा में रख के और एगो भर कस के किस्सी कऽ ली। कोरा में लेते तो गिर जा, बैठे दिया नीचे। अरे कोई बात नहीं डार्लिंग, ऐसा बैठो कि पता बैठो ना यार, यार कितनी भारी हो यार तुम यार। हाँ तो कुछ बैठते दो यहीं पे। मन तो करे अहाँ के काटि दो, खट करके दे दो। इतनी अच्छा। सुंदर लागे छियै। सही में? हाँ ये। ओहो, पता ही नहीं चला हमरा तो। हाँ? अब मालूम पता नहीं। चलल ना। बड़ी सुंदर लागे छियै। एक काम कर, के बुरा नहीं मनाना। नहीं, कहू ना। पिछला बार के बाद दूध जे हमरा पिलेलियै रहै। हाँ। वएह दूध एक बार और पिलाउ ने। हट जाओ। की कते जाओ? पिछलो बार मिललो तो पिले नहीं छलो। पिछलो बार मिलले छलो तो पिले अरे नहीं छलो। बार बार इच्छा करे, जब मन करे है कि ना हमेशा अहाँ के दूधे भेजे। ऐसे नहीं। सुनू ना। हाँ बोलू ना। कहली ना। हाँ। मानबै नहीं। मैं अभी नहीं मानब। पिला दियौ ना। ओहि दिन पिले नहीं छलो ना। की भऽ गेल? बहुत कुछ। हाँ, केओ दोसरा से मांगे छियै। तैसे की? अपने डार्लिंग से नहीं मांगे छियै। नहीं जाओ। गुस्सा कथी ला होइ छै, नाराज कथी ला होइ छै, हैं? अरे एतऽ पर केओ देख लेते पूरा खुला। कहाँ केओ, केओ नहीं देखत। केओ की के छै? देखिए तो खुला आसमान है, खुला जगह है, कोई कतौ नजर नहीं आवे अहाँ हम हमरा अलावा। कहीं से भी केओ देख सकै अरे छै। कोई नहीं देख सके इधर। नहीं, कथी लागे? अहाँ के हम गिरे देब, हैं? गिर ऐसे जाना। ढंग से बैठो, बैठो। अब इधर बैठो। नहीं, ओहि साइड हमरा जाए दी। अब हेतै। बना दिया। बाजू और सब। की बाजब? हैं? प्यार करे लिए हन कि बाजे रहे लिए हन? हैं? तो प्यार तो केबे के लिए, आब की 24 घंटा हाँ, प्यारे के- करबै? अरे यार, कथी ला हमरा मूड के दही करे छी, हैं? 24 घंटा प्यार नहीं करे के चाही, त गांव समाज के लोग देखत अहों के थुरत, हमरो थुरत। नहीं, कोई नहीं देखते। अरे गिरबै हम यार। नहीं गिरबै। गिर जेबै ना, बात के समझू ना, गिर कथी जेबै। है यार? गिर जेबै। चलू घर चलू, अहाँ अपन घर जाओ। घर इतना जल्दी? ताकि- अभी तो एबे के लिए हन, अभी तुरंत घर चल जाओ, घर चल जाओ। नहीं, नहीं, कथी? घर जाओ। अच्छा। हाँ। घर तो जेबे करी। नहीं, नहीं, भऽ गेलै ना, अभी दऽ देलहुँ ना, आब घर जाओ। नहीं, दू बेर देलहुँ, एक बेर एतने देलहुँ तऽ नहीं दऽ देलहुँ। नहीं, मन नहीं। नहीं, नहीं, नहीं भरल, अच्छा, दोसर दिन। अपने, अपने, अपने इच्छा से हम नहीं। नहीं, दोसर दिन जाओ। नहीं, देखियो, एना नहीं करियो। एना नहीं फिर करै हमरा छी। अहाँ से प्यार नहीं करै छी, हमरा से। तऽ नहीं करू हमरा से, जाओ दोसरे से कऽ लू। केहन बात कहै छै यार, कथी ला गुस्सा हो गेली एते, हैं? जाओ ना, आब काल्हे मिलब। जाओ ना, जाओ ना, जाही ला बुलेलियै हमरा यहाँ पर। तब की, जाओ काल्हे मिलब। नहीं, नहीं, नहीं करू। की है? सोना नहीं, डार्लिंग। हाँ। सुनू ना, ये हमर पिता, ये हमर दिल के टुकड़ा, आ ये दादी। बाजू ना। सुनू ना। आरा पर। के है ये? के है? सर। सर ये। सर। ए? तू रमुआ के बेटी छी ना? हाँ। तू तो हमरे स्कूल में पढ़े छी ना? हाँ। आ ई के छौ छौड़ा? हम छी बेचना सर। बेचना? हाँ। ककर बेटा ककर? बेचना तऽ बुझलियौ, बेचना केचना। बेटा ककर छी रौ? रामलोचन। अच्छा, सार रामलोचना तऽ अपने जेहन छौ तेहने बेटो के बनेलकौ। हैं? आ तू की करै छलही गे? किछु नहि करै छलियै, मिलै लए आयल छलियै। एते ध्यान जे पढ़ऽ पर देने रहिती तऽ अखन तू मैट्रिक में रहिती, बुझली ना? हमरा कॉपी दै लए आयल छलियै। आ तू की करऽ आयल छलही? हम पेन दिए लए आयल छलियै। अच्छा, ई कॉपी आ तू पेन, आ तारा एहिठाम बैस कऽ लिखनाइ शुरू कऽ देलही। हैं? कहलिए छल कि चलू ने अथी इसको अथी घर पर दिक्कत होइ एते पर अथी पेपर पर के तैयारी कऽ लै छी। अच्छा अच्छा। है ना? परीक्षा एहिठाम दऽ दै छियै सएह ने? हँ हँ। बेटा चल निकल एहिठामसँ, निकल। अबै छियौ गाम पर, गाम पर तोहर क्लास लेबौ। चल चल चल, केहन लिखना होइ छै आ कलम आ पेन। आ तू गे लाज नहि होइ छौ? हैं, बाप के जेबो ने तऽ कहबो जे ओ कलम देलकै आ तू कागज देलही आ दुनूटा जमीन पर बैस कऽ चिहुटि कऽ लिखना लिखै छलैए। बाप के किया कहबै? नहि कहबै? नहि। एक तऽ तू पास नहि करै छी, 2 साल से एकेटा क्लासमे घसै छेँ। बापके तऽ कहबे करबो जे तोहर की किरदानी छौ। अच्छा आब नहि करबै, नहि करबै। नहि करबी ना? नहि। ओहिना केना कऽ देबो गै? अहिरो तोरी वलामे हम के छियौ? मास्टर छियौ। मास्टर छियौ ने, तऽ मास्टरके फीस होइ छै ने? हँ। हैं, आ बिना फीस लेने हम तोरा केना जे छै से परीक्षामे पास करा देबौ? हैं, फीस अहाँके हम कल्हे दऽ देब। कल्हे रे तोरी वलामे काल्हि देबही गै? अभी हम गै फीस लऽ- टटका फीस दे, टटका फीस। हमरा पास में नहीं है ना। ए तोरे पास में तऽ सब चीज छौ। सुने हमारा ने जी। कहलियौ कि हाँ। जेना ओकरा दै छलही ने, पियबै छलही ने, हाँ। हमरो कने पिया दे। दुनू आदमी के बीच में बात रहि जेतै, सेटिंग गेटिंग भऽ गेलौ एहिठाम। अहाँ मास्टर छी कि कथी छी? ऐ आ तू कथी छे गै? हैं, अहाँ हमर गुरु छियै ने, तऽ गुरु भऽ के एहन बात के ज्ञान देबै? आ गै, जखन मोनमे हिलोर मारै छै ने तऽ गुरु आ शिष्य नहि देखल जाइ छै। जैसे कि अहाँ तऽ मास्टर छी, गुरु छी, अहाँ शिक्षा देबै कि ऐ गलत तऽ हम बात सब फीसे ने मांगि रहल छी, बिना फीस सिखेबै? के। तऽ फीस अहाँके काल्हि आबि कऽ हम दऽ देब ने अपन पप्पा से। हमरा कहि कऽ। ओ फीस नहि चाही। तऽ हमरा ई फीस नहि दैके यऽ। अच्छा तऽ तू हमरा फीस नहि देबै ने, एक एकटा बात जाकऽ तोरा बाबूके कहबौ, बुझली ने? आ तकरा बाद तू बुझियही बौआ। हँ, हम चललियौ। नहि नहि नहि, जाउ ने। फीस नहि देलबै तऽ की भऽ गेलै? किछु दऽ दै छी फीस, हम स्कूल पे आबि तऽ दऽ देब। अच्छा किस अखन देबही? हँ। आ स्कूल पर फीस देबही? हँ। लेकिन जे फीस हम मंगबौ से दिअ पड़तौ। ठीक छै, लेकिन बाबूके नहि ने कहबै? एकदम नहि कहबै रो बाप, मास्टर छियै, हमरा तऽ जे छै से फीससँ ने मतलब छै। आ अखन जे छै तो किस देबे करबै ने, तऽ किया कहबै हम? आँय? ठीक है। एहिठाम। हँ तऽ कतऽ? अच्छा हँ, मोन भरि गेल। आब नहि ने कहबै पप्पाके? एकदम नहि कहबै, लेकिन हे काल्हि फीस लेबो हम बौआ। अच्छा ठीक है, काल्हि हम स्कूल पे आबि तऽ दऽ देब। बड़ मिठगर किस छलो गे, बाप रो बाप। ठीक है जाओ, कहबै ने, ठीक ने? यौ मास्टर यौ, एने आउ, एने आउ। हैं? एने आउ। की भेलो? आर किस हमरा देबही? से तऽ अहाँ फीस लऽ लेलियै। फीस कतऽ लेलियौ गे? अखन तक किसे लेलियौ ना? फीस लेलियै ना हमरा से? हँ से तऽ लेलियौ। आब हम जाइ छी पूरा गाँव में सबके कहै लेल, आ बाबू के तऽ सबसे पहिले हम जाकऽ कहब गन। के कहबी गई? जे मास्टर हमरा से किस लेलकै गाछी में, ओहो पटकि कऽ लेलकै रोड पर। गई ना? हे झूठ बजै छ गई। झूठ नहि बाजै। मुँह में कीड़ा फटि जेतौ, तोरा पटकि कऽ लेलियौ गई। अहाँके फटि जायत, हमरा किया फड़त? आ हमहूँ कहि ने देबै। अहाँ केना कहि देबै? चुपचाप अभी के अभी हमरा 20,000 रुपया दिअ, तहन हम ककरो गाँव में नहि कहब, ने बाबू के कहब, आ नहि देबै तऽ हम सबके कहि देब गाँव में। हे तो हमरा फंसबै छ गई? हाँ, स्कूलो में जाके सबके कहि देब, स्कूलो से निकाल देत अहाँके। अरे बाप रे बाप, आब की करबै रे? तब अहाँ सोचू, हमरा 20,000 रुपया अभी दिअ। अच्छा एकटा काज कर ना। की? जे भेलै तकरा तो बिसरि जो। हाँ। आ जे हम केलियै ना हमहूँ केना बिसरि बिसरि जइयै? हैं? केना बिसरि जइयै? अगर पहिले कालर छोड़ लगे कोई नहि, देख। पहिले पैसा दिअ ने, देख लेतै तऽ देख ले, देख लेतै तऽ हम कहबै ने। ए, पाइ कतऽ से अनबै हम? जतऽ से आने के आनू ने। हैं? जतऽ से आने के आनू ने। अच्छा एकटा काज कर। की? ककरो नहि कहियही, हमरा तऽ नौकरियो चलि जायत आ समाजमे जे प्रतिष्ठा अछि मास्टरके से तऽ गेले अछि। ककरो नहि कहियै, काल्हि तोरा हम 20,000 अभी दिअ, अभी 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 अभी। अगे अखन तऽ किछु नहि छै। जे है से अच्छा निकालू। एकटा काज कर, हँ ई 10,000 के मोबाइल छै, ई ताबे राखि ले मोहनी में, बुझलियै? काल्हि तोरा दऽ देबो। दऽ देबै ने? हँ एकदम दऽ देबो। काल्हि नहि देबै तऽ स्कूल में सबके। नहीं नहीं नहीं, बाप रे, स्कूल में नहीं कहिए कि बाप रे वो गर्दन कट अहाँके जाए। घर पे जाके कहि दू। रे बाप रे बाप, घर पर नहीं कहिए गई, हमर कनिया तऽ लथारे मारत के मारि दस देत हमरा। हजार बाकी यऽ अहाँ ने। 10,000? हाँ, 10 गो आदमी के तब तक कहि आबै छी। नहीं, ककरो नहीं, काल्हि तोरा दऽ देबौ। दऽ देबै ने? हाँ एकदम दऽ, एना छोट छोट छोट, बाप रे। जाओ दऽ देब जाओ। अब तऽ एगो मोबाइलो हमरा भऽ गेल, आब 10,000 रुपया काल्हि दऽ देब। अरे बाप रे बा, ई छौड़ी तऽ हमरोसँ 64 निकलल। ओ कहावत नहि छै कि तारसँ गिरलो आ खजूर पर आबि कऽ अटकि गेलहुँ। हम कहलहुँ जे छौड़ीके कने किस लऽ लेबै आ तकरा बाद जे छै से सब दिन अहिना अहिना ओही नाम पर लैत रहबै। ई छौड़ी तऽ हमरे गर्दन काटि लेलक रे बा। आ जँ कहि देतै, नहि नहि, कान पकड़ै छी भाय, आब एहन काज हम नहि करब जे ओकरा संगे केलहुँ। अहाँ सब यदि केओ देखने हैब तऽ आँखि मुँह दुनू बंद केने रहब हो बाबू, इज्जत प्रतिष्ठा के सवाल छै। हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी, आ ओ हो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा, ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।